नक्षदाई के लेबै हम 20 रुपैआ, नक्षदाई के लेबै हम 20 रुपैआ। 30 रुपैआ हो, 30 रुपैआ, 30 रुपैआ हो, 30 रुपैआ। कंछेदाई के लेबै हम 30 रुपैआ, कंछेदाई के लेबै हम 30 रुपैआ। छेदबै जाय जाओ नाक कान, नाक कान छेदबै जाय जाओ, कान के सफैया करबाबै जाय जाओ, नाक के नक्की निकलबाबै जाय जाओ। आबि गेल, आबि गेल ढोरबा ढोरहाइपुर के कंछेदी वाला, नकछेदी वाला। अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। कान के साफ करा लिया, नाक के साफ करा लिया, नाक छेदवा लिया, कान छेदवा लिया। नीक जकाँ छेद लेब। नाक के छेदाइ अपने के 20 रुपया लागत आ कान के छेदाइ अपने के 30 रुपया लागत। आबू, आबू ढोरबा नकछेदी वाला के पास में। हाँ, बड़ा नीक जकाँ अपने के छेद देबै, न दुखेतै, न दर्द करतै, न बिस बिसेतै। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ। ढोरबा नकछेदी वाला अहाँके गाँवमे, अहाँके शहरमे घुमि रहल यऽ। आबू, आबू, नीक जकाँ छेद देब अपनेके, कानके, नाकके, आ कानके सफाइयो कऽ देब, नाकके सफाइयो कऽ देब। हाँ हाँ, अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। कान छेदवा लिअ, नाक छेदवा लिअ। लोछा चला मेला, चंदा चमुखला मेला, फूल कुमाली नाम है, चांद कुमाली काम है, छपछे में चुंदल हूँ, छपछे में चुंदल हूँ। गाँव में सबसे सुंदर हम छे, बाकी सब बन्ना बोलो। हम्म हम्म बुझा बुझा कि ढलनी के देखा का बीच अंगना में कना खा रहल है। गे गे, सुने नहीं छे? हाँ गे, बहिरी छे तू हो, बहिरी छे। उतार छिटा, छिटा उतार, भारी लागल। उतार, उतार, उतार गे, उतार न गे। बाप रे, एक तऽ रौदा में से हम तबाह भऽ के एलहुँ आ इहो मौगी सुने नहीं जा। आँय गे, ओहि कहै छियै उठै लए तऽ भाइ सुनैया। छिटा उतार, उतार न गे, मरबै या तऽ भारी लागि रहल या। ई देखा न केना चैन से पानि पी रहल या। आँय गे, सुनाइ नहि दै हौ? आँय, कहै जो भारी लागैया, उतार जल्दी। रुपा एकरा चक्कर में रहत भाई, मरे जाब, मरे जाब। अरे बाप रे बाप, एक तऽ तबाह भेल छी ये आम लेके। आय, आम लेके तबाह भेल छी, सबटा आम सड़ि गेलै। केतनो चाहलियै 10 रुपये 5 रुपये बेच देबै, सेहो नहि बिकलै। आ ई बक गे, बकधर धऽ लेलकौ तोरा, बकधर धऽ लेलकौ। तू बाप के कुत्ता धल धल ले ना ना के कुत्ता धल। बाप गो, मैं गई, मैं गई, बाप रे बाप, पूरा खानदान के कुत्ता धल दो। गे बाप रे, उतार गई, उतार गई। बाप के तोरा कुत्ता धलल ना? हाँ? गए गए, तोरा कार्य इससे बात नहीं गई। हमरा बाप का कदिया कुत्ता धरत गए। जे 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 जे, बाप रे बाप, गए, उतार ना गए के डांट कर बाप रे। भाई गजर गजर खाया, ढन ढन पादने जाइए। सैया के देह मिलल रहो पादे जा, सैया के देह दे। ओ तोत लग गया, तोत लग गया। मरबै। नहीं मार लिया कान। बे, केहन ढाली जकाँ मुँह कान बना लै छी गे? हाँ, एना किया जीवाबि देलही गे? एना किया जीवाबि देलही? मारि के आ चोट लागि गेल, चोट लागि गेल। हम नहि मारलहुँ, एना कऽ देबै। छा बता संकल नहि तऽ बे, चाहै छी अङ्गना जेबै कनि चैनसँ बैसब। सुनू ना। है, कथी सुनतै? सुनू ना। बे, सुनै छियै, तोरा जकाँ बहिर नहि छियै हमहूँ। थादी। अरे बाज न की बाजै छै छाती मरबै स्याजी स्याजी जेना लागै कन स्या उड़ल जाइ हो ना छाती 20 रुपया दे ना मरबै ई कोन छिछा भेलू ई कोन छिछा आँय 20 रुपया मांगि के ओन्ने दाँत चियारि रहल छै आँय 20 रुपया हम्म की करबी 20 रुपया बाजि नहि होइ हौ बकार बंद हो जाइ हौ देख देख गे कम से कम हाथो धू ना हाथो धू ना भाई जुठा हाथ लऽ के भाई केना देख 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 पूरा भाई एकरा देखै छी तऽ हमरा अपने मन ओकियाइ लगैया ओकियाइ लगैया साला केहन कपारमे सटि गेल से नहि जानि आँय यो भाई एक लोटा थ्यादी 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 थ्या अरे थ्या कुत्ता है बाज ना होया तोरा तोरा तऽ काम पहिल छी है कहलियै या पानी पीबा बुझा बुझा ई पूछल जाय है ई पूछल जाय है से एलै खटि के धराक सन एक गिलास पानि दैतै आ से देखा कहलियौ एक गिलास पानि ला पानि एक गिलास ला ओ हम थप बुझि गेलियै सब बुझि गेलै? थप मारबै अखन तऽ लाबै छी लाबै छी एकरा गुज्जी साफ हमरा करबाबै पड़त गुज्जी साफ करबाबै पड़त ई कुछ सुनैत नहि रहै है आँय कखनो कहै हम सबटा समझि गेलियै सबटा समझि गेलियै आ लेकिन समझै नहि यऽ अभी पानि लाबै लए गेल कि कतऽ गेल नहि गेल से नहि साफ करा लिया कान के बूची साफ करा लिया नाक के नकटी कान छदवालू नाक छदवालू यो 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 भाई साहेब साफ करा लिया कान के यो! सुन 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 की भेल की कहलियै यहाँ अखन कान के गुज्जी साफ करै छियै हाँ कान के गुज्जी साफ करै छियै नाक के नकटी साफ करै छियै अच्छा। तकर बाद नाक छेदै छियै कान छेदै छियै ओ मतलब कान के गुज्जी साफ करै छियै नाक के नकटी हटबै छियै हाँ हाँ आ हाँ नाक कान से छेदै छियै कान जाम हो गया हो नाक जाम गया नाक जाम हो गया हाँ, हो हाँ, कान से नहीं सुनाई देता है नाक जो है सुसियाता है सांस लेने में दिक्कत होती हाँ, है हाँ। मैं उसको बस, ऐसा बस, बस, साफ बस, बस, करूंगी कि वो जो है क्लियर सुनने लगेगी बस बस सरकार अहाँ कतऽ छलियै धन्य छी सरकार धन्य छी देखिए मुक्तापुर से हम आए हैं मक्तापुर से आ जटमलपुर ससुराल हुआ मेरा ओ जटमल मुझे कि नहीं जत हाँ। तरकारी बिकाय है हाँ हाँ आ तार सराय हुआ मेरा नानी गाँव हुआ एनी आओ हमरो बहू के कान साफ करवाबै के या एनी आओ तो लाइए ना लाइए ना हाँ। कहाँ है कहाँ है परसेंट यो कहाँ है सरकार की बताओ हमर बहू तऽ तेहन ये हमरा तऽ तंग तबाह कऽ दैया बर्तन बासन कहाँ फेंके हुए अंगना घर में उसको हटाइए मरबै चल के जूता उठा लाइए साइड मौगी में खा लैया कतौ कहाँ फेंक दैया बर्तन बासन आँय, बुझल लाइए बहू कहाँ है प्रिया लाइए प्रिया लाइए अच्छा पीलियो दै छी लाइए बोरे दिया ना ए, कान नाक छदवावे जा जाओ कान के साफ करवावे जाओ नाक छद साफ करवावे जाओ ए ए बोना कुमार बाप। अरे कहाँ है आपके मौगी उसको लाओ ना पकड़ के यो सरकार की कहू घर एक जुग झुकले से घरे में घुसी आयल है मौगी आँय। गे आओ गे कहाँ छै गे कतऽ मारबै ई देखहक सस्पेन मुंह पर धऽ कऽ आ सुतल है कना आँय गे गे हट हट कहलियै हमरा लए पानि आनै लए जाइ छै गे आँय ई कतऽ आबि कऽ सुति रहली उठ ना गई आय गे चल ना गुज्जी साफ करवा दै छियौ तू बहिर छै आ नहीं कुछो तू इधर आ इधर अब आ गई उड़ बॉय केना एक नंबर के ढाली भऽ गेल एक नंबर के ढाली भऽ गेल बाप हमरा एकरा से बियाह कऽ कऽ फंसा देलक बड़का फांस में फंसा देलक हमरा तनी नींद लागल है मरबाई तऽ नींद लागल हो तऽ बाधो में सुतिया अखन डॉक्टर आयल है चल कान साफ करवा दै छु आय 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 अरे जल्दी लाइए अखरे इतना अखरे टाइम नहीं है मेरे पास अरे अखरे यही है? हाँ हाँ यह हमर बहू है ओ बहू हुआ आपको बैठे उसको बैठाइए बैठाइए गए गए तू ओकर बहू किया रब मारबै मारबै हाँ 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 हाय उ रोबै अरे इसको हटाइए ना ई देखो बिना मतलब के से के छोड़ के आ दोसर मर्दाबा के ए भूतवा मर्दावा, अरे इसको हाथ हाय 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 ये भाई। गे मौगी, गे गे मौगी। हाय। गे तोहर से हैया हो कान, तोहर से हैया हो हैया। हम तऽ कहै छियै लमका। ए बाप रे, ई तऽ कखनो दोसर मर्दाबा साथे हाय हाय उड़ै सकैया। निकल निकल। एहन बौ पर कखनो भरोसा ए, नहि करब। ए, कैसा बौ रखे हैं आप? आय, ये तो हमको ही छेद देगा, ये हमको ही छेद देगा। अरे क्या सरकार, गलत गया मेरा देह पर? अरे उ तऽ अहाँ ने नाक कान छेदै छै, ई थोड़बे छेदै से छेदत अहाँके। हाँ, बुझिए। की भेल? बुझिए। अहि ने कहलिएगा हमर लड़का क्या है। मारबै हम कखन बाजलियै? दे- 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 देख। अरे उसको बैठाइए, बैठाइए उसको, बैठाइए। बैठ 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 ना। ए गे ओना किया पसरि जाइ छै? साइकिल। ओ भगवान, आ, एकरा क्या केना आब क्या झेलब हम करवाना जिंदगी है? भरि से नहि जाय। कान साफ करवाना है? हाँ हाँ हाँ, कान साफ कऽ दियौ। कौन है, बाया है कि दाया वाला? दुनू दुनू। दोनों। देख लियौ। ठीक है, ठीक है। मुड़ी अना राख, अना राख, कनि साफ करू, साफ करू। पकड़ने पकड़ने पकड़े रहो, पकड़े रहो। भाई, तू किया हंसै छगी? बुझ गे से हैया हो कान, जखन से ओहि मर्दाबा के देखलकै कान नाक साफ करे वाला के, तखन से ई कहै से है से है। ओरिया के रखो, ओरिया के रखो। देखिए हंस रहा, हंस रहा। उसको रखिए, रखिए, कान कान में घोपा जाएगा। देखते हैं कितना मोटा सुइया है, कितना मोटा सुइया है, घोपा कान जाएगा में कान में। घोपा जेतो, बुझले? पकड़ रहे, पकड़ रही है। हाँ। बजिए बजिए। मारबै। अरे ऐसे में कैसे कान साफ होगा? आए मौगी के कान में घुसाते हैं तो मौगी हंसने लगता है, हैं? यो पकड़िए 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 पकड़िए। साफ कर। हाय हाय हाय। गए अरे ज्यादा नहीं सुइया ना घोपा उछलिए जेतो। कूदिए, ज्यादा नहीं ना उछलिए खून कूदिए। बहे लगतो कान से तो अलियास। हाँ। दूसरा क्रीम लगाना पड़ेगा, दूसरा अरे। क्रीम लगाना पड़ेगा। पकड़ने चाहिए हे सरकार, जल्दी कर। बस बस जल्दी बस करो। बस बस। गए मगी गए। आए, ये ना किया आए, लथार एगो बौने संभालता है आपसे, आए, बौने संभालता है। यौ सरकार, सम्हारि तऽ लैतियै लेकिन नीक रहितै तब ना, नीक रहितै तब अरे ना। एक ऐसा तऽ ही पहिरी भैंसी है को दूता है किसान तो भैंसी लथार मार देता है। केतनो समझाबै छै तऽ ये ना समझै में नहि। बउआ आपको लथार मारेगा, मेरा दांत टूट जाएगा बत्तीसा आ मुंह हो जाएगा छत्तीसा। आब की करबै सरकार, माल जाल जे बदमाश भऽ जाइ तऽ ओकरा नाथि दै है कि नहि? घुमिए, घुमिए। तऽ नहि तऽ यहाँ नाथि के अहाँ कान साफ कऽ दियौ, साफ करू। भाई, ए भाई साहब, मौगी तबाह कर काम करवाएगी कि नहीं आपके मौगी? आई, बानिए हाँ, हाथ छोड़ के बानिए, छोड़ के बानिए, छोड़ के बानिए। हम ही को आप पकड़ो। ये स्टेप लेना पड़ेगा। आप पकड़ो। दवाइयों जो आती हो जाता है, क्या कहते हैं? पकड़ो जल्दी, आप करो। एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट। बुझा बुझा ए, गए। हाय। गे लतार काटला मारै छी। देखिए था, सुपारी पर एक लाख मार बैठा, ऐसा ही दबा जाता है तो सुपारी चनक जाता है। की कहै छी सरकार, उ तऽ अहाँके लथारे मारलक, हमरा देह पर चढ़ि जाइया आ कसि के मचमचा दैया, फेर हम रखै छियै कि नहि? बुझिए बुझिए। हाँ। इधर। अहाँ थूतू, अहाँ तंग पथालू, हम थूतै छी। अरे मैं आपके कान को साफ करूंगा, उसमें गुज्जी घुस गया है। तऽ हमरा थुता देतलू ने तऽ। ओ ये तो बहुत बुधियार लगती है, बुधियार लगती है। हाँ। चल हाँ। पकड़ने आ, छी। आ, आ, नीनी आगे नीने पे तो यो साफ करियो ने, ये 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 किया करै छी? की भेल यौ? यौ की भेल यौ? यौ की भेल? हम दांत नहीं कटलिए, हम नहीं कटलिए। मारबै, दांत काटि लेलकै आ कहै हम नहि दांत काटलियै, भागि गेलै केना देख, बेसी काटि लेलक। यौ घोड़ा जकाँ हिया नहि छोड़ू, बेसी दांत काटि लेलक। यो सरकार, यो केहन अहाँ के बहु हरामी है, केहन हरामी है का की भेल? हमरा काटि लेलक। ई मौगी, ई मौगी कहिया ले नीक आदमी बनत से न जाए। आय। बाप रे बा। ई कतऽ जाके दांत काटि लेलकै से न आज से मैं ऐसा धंधा नहीं करूंगी। जाते हैं बकरी बहा के खाऊंगी। हे, सरकार, हे, लेकिन मैं हे, ऐसा सरकार। धंधा नहीं करूंगी। सुन ना, सुन ना। आय, हे, कनि गुज्जी साफ कऽ दियौ। देखिए। गुज्जी साफ कऽ दियौ। इंसान के जिंदगी जो है उसको यही सब लेकर के है, और जब यह नहीं रहेगा तो मैं कहाँ के रहूंगा? बुझा। इसीलिए मैं जा रही हूँ। यौ। जा रही हूँ यौ, मैं। नहीं, यौ, नहीं, गुज्जी नहीं। साफ कर दियौ, ऐसा यौ, पाइ ऐसा जाउ, यौ। परसेंट को मैं गुज्जी साफ नहीं करूंगी। यौ, पाइ मुझे जाउ, यौ। नहीं। अरे अपने साफ कर लीजिएगा बहू के। यौ, यौ, सुन ना। हाँ हाँ हाँ, हम जाते हैं। बुझा, ओहो भागि गेलै गुज्जी साफ करे वाला। आय, अब हम ओहि मौगी के केना झेलब से नहि जाय। अब अहें सब कहियो सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो अलबटी मौगी होय यौ। आय, एहनो एहनो अलबटी मौगी होय। हम तऽ कहै छलियै काने से बही रहे, लेकिन माथो से ही पागल बुझाइ है, माथो से पागल बुझाइ है। कहै छै कुछो आ सुनै है कुछो। अब अहें सब कहियो केना एकरा झेलबै जिंदगी भरि यौ, केना झेलबै? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, किछु समझमे नहि आबैया। अब की करू नहि करू से नहि जानि।